आइ सावन के चारिम सोमवारी आ हम अपना पार्टनर के संग में निकलि चुकल छी एकटा नहि बल्कि दू दू गो धाम पर जल चढ़ाबऽ के लेल, दर्शन करऽ के लेल। एकटा तऽ हमर नजदीक के बाबा शिलानाथ धाम आ दोसर कपिलेश्वर बाबा के जल चढ़ाबऽ के लेल निकलि चुकल छी। ताहि के लेल सबसे पहिले कमला में गेली आ कमला नदी में स्नान केली। भोरे भोर के समय श्रद्धालु सब और देखियो स्नान कर रहल आ एहिठाम से जल भरि कऽ विभिन्न स्थान अपन अपन नजदीकी स्थान में जल चढ़ाबऽ के लेल जाइए। आ ओना तऽ जे रवि दिन जल उठबैए वएह अधिकांश कपिलेश्वर के लेल उठबैए किया दूरी छै, लेकिन आइ सोम दिन जे उठा रहल अइ तऽ नजदीकी के लेल। आ हमसब आब आबि गेल छी बाबा शिलानाथ के प्रांगण में। पुलिस प्रशासन के पुख्ता इंतजाम है, जाहि कारण से गाड़ी लगभग मंदिर से आधा किलोमीटर पहले रोकवा देलक ढाठ लगा कऽ कि एहिसँ आगाँ नहि लऽ जा सकै छी। एहिठाम से पैदले अगाड़ी बढ़ि रहल छी। अहूँ सब देखियौ प्रांगण में आबि गेल छी। बाबा के प्रांगण बड़ी सुहावन लागि रहल अइ, चारू तरफ मंदिर मंदिर अइ, बहुत रास मंदिर अइ प्रांगण में। आ सब आदमी इनार से जल भरि कऽ, जे कोइ कमला से लऽ कऽ आयल अइ से कमला से, आ नहि तऽ इनार से जल भरि रहल अइ। अहाँ देखियौ आ ई लाइन में देखियौ ढाठ लागल अइ। ओना अभी ढाठ पूरा भरल तऽ नहि अइ, कखनो कखनो भरि जाइ हइ। जेनाकि आइ तऽ सोम दिन अइ तऽ भरि दिन पूजा पाठ होइत रहतै, तऽ अखन सवेरेके समय और जे है से धीरे धीरे श्रद्धालु बढ़तै तऽ पूरा ढाठके व्यवस्था केने यऽ पुलिस प्रशासनके पुख्ता इंतजाम अइ। तऽ देखियौ लाइन में धीरे धीरे अगाड़ी सब बढ़ि रहल छी। आब एहिठाम जे प्रकारके लाइन अइ ओहि व्यवस्थाके तऽ पालन करही पड़त। आ जे है से बुझिते छियै सब मंदिर में पाबंदी अइ कि चमड़ा के सामान, बेल्ट, पर्स इत्यादि नहि लऽ जाउ। आ मोबाइल कैमरा इत्यादि पर जे है से बैंड रहै, किया भीड़ दुआरे खास कऽ ई बात होइ छै कि जँ फोटो अखन खींचऽ लगतै, अंदर में वीडियो बनाबऽ लगतै तऽ देरी हेतै, तऽ मना कऽ दैए पहिले हे। ओना जतऽ तक भऽ सकैए लऽ जा रहल छी। आ पुलिस प्रशासन देखै छी गेटो पर आ अंदरो में खारे, जेकि बेसी काल रुकऽ नहि दैए। तऽ आइ जे है से जेना तेना जल्दी जल्दी में जल चढ़ाउ आ भागू, बेसी काल पूजा पाठ नहि करऽ दैए आ नहि ढंग से जे है से आइ वीडियो हैत। तऽ चलू धामे के दर्शन भेलै, बहुत बहुत बड़का बात अइ। तऽ मंदिर से फेर बाहर आबि गेल आ मंदिर कंपाउंड में और विभिन्न देवी देवता के मंदिर सेहो विराजमान अइ। आ एहिठाम शिलानाथ धाम से पूजा कऽ कऽ आब निकलि चुकल छी कपिलेश्वर नाथ के लेल। आ देखियौ एकटा बम अखन पछुएले अइ आ ई महिला बम सब सेहो पछुएले छथि। शायद ई सब कपिलेश्वर नहि जा रहल अइ, नजदीकी कोनो स्थान में जल चढ़ाओत। आ हम सब आबि गेल छी बाबा कपिलेश्वर नाथ के दरबार में। आ पंडित जी सब आपस में बात कर रहल अइ, शायद कि आइ मोटगर कोनो असामी नहि धरेले यऽ, कोनो जे है बेसी दक्षिणा दै वाला मोटगर पार्टी नहि धरेले यऽ। देखियौ भीड़ भाड़ अहुआ बहुत ज्यादा अइ, ढाठ तऽ एहिठाम नहि लागल अइ, लेकिन भीड़ अहुआ बहुत ज्यादा अइ। आ अनाउंसमेंट भऽ रहल अइ लाउड स्पीकर में कि अपन अपन गहना गुड़िया सामान के सुरक्षा करैत। आब देखियौ भीड़ कते के, पुलिस प्रशासन के ओना व्यवस्था तऽ अइ। आ पहिले कहि देल जा रहल अइ अनाउंसमेंट में कि जे से पर्स, बेल्ट या मोबाइल लऽ कऽ मंदिर में नहि जा सकै छी, तऽ वीडियो बनौनाइ तऽ दूर, जेबी में राखि लेने रहियै। आब देखियौ बाहर निकलियै गेटे पर देखियौ पुलिस वाला है, जल्दी जल्दी निकालि रहल अइ। तऽ बहरे से किछु दृश्य देखा दै छी। विस्तार से सब दृश्य देखाबऽ के लेल आ बढ़िआँ से वीडियो बनाबऽ के लेल कोनो अनदिना में आबऽ पड़त। आइ तऽ बुझिते छियै भीड़ भाड़ अइ, सोम दिन के बात अइ। आइ डिब्बा के ढेरी देखियौ, ई खाली डिब्बा जे प्लास्टिक से के एहिसँ अंदाजा लगा सकै छियै कि कतेक कमरिया जल लऽ कऽ कमला जयनगर कमला से आनि कऽ ये चढ़ौलक सब डिब्बा अइ। आ ई बाबा कपिलेश्वर नाथ के भव्य मंदिर आ एहि कंपाउंड में देखियौ आन देवी देवता सबके अहूठाम जे है से मंदिर अइ। आ श्रद्धालु सब अहू में पूजा पाठ कऽ रहल अइ। ओना आन देवी देवता के में देखियौ एहिठाम बकरी जे है से बेलपत्तर खा रहल अइ, हाँ एकरो मिल गेलै धैल। आ एहिठाम जे है से ई छथि नंदीश्वर महाराज, इनका लए भीड़ भाड़ नहि, एहिठाम फोटो खींच सकै छी, एहिठाम मना नहि। तहिये खींचली। आ ई माँ पार्वती के मंदिर, अहू में बेसी भीड़ नहि, नहि कोनो पाबंदी, बेसी भीड़ ओही में। तही प्रकार से दुनू धाम के संक्षिप्त दर्शन करौली। वीडियो केहन लागल कमेंट कऽ के बतायब, आ जँ नीक लागल हैत तऽ शेयर कऽ के आगाँ बढ़ायब। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।